छै के ई सब चीज जोहो छलै गाछ पात सेहो के कहाँ ने सब चीज नोचि पटकि के की करी बुढ़िया रहै छलैया ताहि सबके देखभाल करै छलै दूटा छौड़ा भेलै दिन राति दिन राति बाबू भीन कऽ दए बाबू भीन कऽ दए बाबू भीन कऽ दए की करिए जहिया से बुढ़िया चलि गेलै तहिया से एतेक टेंशन दऽ देने छल जे बाबू ई दुनू छोड़बा बाबू हमरा भीन कऽ दा भीन कऽ दा भीन कऽ दा हमरो जान अकछ भऽ गेल हम कहलियै ठीक छै आब तोरा दुनू टाके इएह मन छौ तऽ ले कऽ दै छियौ भीन बखरा कऽ देलियै बाँटि देलियै हर चीज बाँटि देलियै कलम बाँटि देलियै खेत पथार बाँटि देलियै आँय अपना लेल हम कथी अपना लेल की सोचबै अकेला बूढ़ अवस्था हम कते दिन जीबे करबै ओहि लेल हम कते टेंशन ली खाली भगवान से कहै छै हे मालिक दुनू टा मिल जुल के दुनू भाई रहए अपना खेत बाड़ी अपना घर द्वार पर परिवार चलाबे इएह हमरा खुशी अछि तऽ आब हमर जिंदगी कते दिन के जिंदगी अछि इएह जगह छै बुढ़िया रहै छलै तऽ नीम नीम तीमन तरकारी बैगन भाटा उपजाबै छलै आब ई दुनू टा एहन खोपड़ी खराब कऽ देने यऽ हँ हम तऽ इएह कहै छियै हे भगवान जे दुनू मिल के रहै लेकिन जमानाके अनुकूल तऽ लोक की कहै छै कहै छलै बुढ़बो सब हमरा के बाप दादा भाय भैयारी भैंसी सिंह जखनते जनमल तखनते भी भीन तऽ कऽ देलियै लेकिन आब दुनू टा मिलजुल के रही देखियौ तऽ बाड़ी फुलबाड़ी कते हैं शोभा सुन्दर लगेने छियै सोचलियै दुनू बेटा अछि सुख करत भोगत हैं खाली मिलजुल के रहए मिलजुल के अपन ई राजपाट चलाबे हमरा एतबे अछि लीलसा भगवान से कहै छियै हे मालिक दुनूके रक्षा करिहक दुनूके मिला जुला के रखिहक आब हम की करबै कखनो काल आबै छियै बाड़ी फुलबाड़ी देखै छियै तऽ इएह बुढ़िया रहै छलै ताहिमे बैगन भाँटा सब्जी सब लगल रहै छलै आइ खसले छै एखन तक दुनू टा अढ़ा हिंस करै छै जे भैया रोपतै भैया कहै छै बौआ रोपतै देखै छियै नहि तऽ एखनो एहिमे केहते नीक साग सब्जी रहै छलै एखनो बाजारसँ एते महगा साग सब्जी कीन के तऽ लबै छै हँ एहन समय छलै खराब एते महगा भऽ गेलै समय की करबै हम आब दुनू टा जानो आइ नहि रहै छियै ने तऽ सब चीज बर्बाद भऽ गेल असगर कतऽ कतऽ जाउ भऽ गेलै आब। ये भैया जरा आड़ि पर मारि दऽ रहल छै ई हमरो याद दऽ रहल छै मारि। जड़ि तऽ छै भैयेमे लेकिन आर उतरी के छिप हमरा मे आ जड़ि भैया मे एनी सब ठीक ठाक छै राहरो बढ़िया छै उपजल छै लेकिन ई बड़का नाजायज काम भऽ गेलै एकरा हम अगर हटैए दै छै के केना हटतै ई छिप हमरा जमीनमे से कतऽसँ काटबै घुसकाइए दै छै एके बेर बाप रे कते गड़बड़ के भाज है जे ओकरा में छिप हमरा में कहियो हम जे किछो कर दी बड़ा डिस्टर्ब करत हमरा एकरा हम कटिए दै टेंगारी एखन के लाबै छी हम गलत नजायज नजायज काम जे रे ककरो में आ छिप हमरा में हम नहि रह देबै जे रे काटि दै छी। हटाइए देबै आ थोड़े रह देबै काटि देबै हमरा में। हम भविष्यमे किछो बनेबे करब। हम डिस्टर्ब करतै कि नहि छै? हम हटाइए धीरे से काटि। आब नहि गिरते, मैं मजबूत से धऽ देलियै। ए ए की बात, की बात? एकरा में नहि जेबै, एहि बाटे जाइ छी। हमरा में अबो ने कट्टा पर टांगो ने रखिए। ए, ई कोन नीक काम करि रहल छी? कथी नीक काम? ई की करै छी ई जड़ि में? आ ई कथी छी? ई हमरा में कतऽ से ले ई? अच्छा, तऽ छिप ने छियै तऽ छिप से तोरा कोनो मतलब नहि नहि ने छौ? हम नहि रह देबो छिप तिप अपना में हम। मगर ई कोई कोन बात नहि, भेलौ? काटि देबै ए, हम। सुन ना, सुन ना, रुक नहि, ना। नहि। अरे बात बुझे कोशिश कर रहा पहिले हमर। छिप हटा। ई जे जे जड़ि छै ने, हाँ। तऽ तोरा में नहि ने हौ? तऽ फेर एतऽ से जे ओन्हर गेल छौ जे हमरा में क्या चलि छौ? तऽ ई चलि गेलै छिप तऽ की भऽ जेतै? छिप नहि। छिप गेला से किछु नहि होइ छै। किछो तू दू नहि। चारि गो लोक के कही गा। लोग तो नहि जानै छियै। काल्हि जे भट भटबारा भेलो तऽ ई बात भेल छल ओ छिप वाला। तऽ आब कहै छियै ने हम हाँ। हम नहि जान नहि नहि रह देबो छिप। ई कोन बात भऽ गेलो? हमरा जमीन में किया छिप एलै? जमीन में नहि छै, ऊपर में छै। बुढ़बा हम कही के काटि देबै एकरा, नहि रखबै अपना जमीन। तू ई कोनो बात नहि हमरा काटबही। सीमान में किया एलै? एकर ई काटे वाला भेलै या कोई देने मतलब हम काटि देबै। हां, इने बा। ए ए ए बुढ़बा, हट, ए रुका, केहन आदमी छी? चली। आइलो। की एलै? तब दे तब अपन ई बात बड़का गड़बड़ भऽ जेतौ। अपन पार में रह। हम अपना पार में छी, तोरा हाँ, में छियौ। हाँ, तने। तू गाछ में नहि भिड़बी। गाछ हमरा पार में छै ने, हम नहि, काटि देबै। गाछ में तू नहि भिड़बी। काटि देबै बत्ती से। हाँ, हम तो नहि भिड़ै छी। अपन पार में रह के हम बात अपने कर। पार में छी, तोरा पार में नहि जाइ छियौ। हमर गाछ में नहि भिड़। उ छिप गेलै तऽ की भऽ जेतै रे? हमरा दिसन छिप गेलै आयल छै की तऽ हम भऽ गेलै? काटबे करबो। कथी ले काटबी? काटबे नहि? किया काटबी? हटा एकरा। कथी ले एकरा हटेबै? हमरा जमीन में आयल तोरा छै। जमीन नहि दै छियौ हम। हमर जमीन में गाछ छिपी आयल छै, देखै नहि, छी? गाछ में नहि काटी, बात खराब भऽ जेतौ। हम भविष्य में किछो मकाने घरे तरे बनायब। छो बना हमरा तू। डिस्टर्ब रहब। जहिया तोरा डिस्टर्ब करू तहिया हम काटि लेबै, हटा लेबै। हाँ, अखन काट। नहि, उ बात नहि हेतौ। नहि, गाछ गाछ काटि केना काटि लेबही? नहि, हम काटबे करबै। जा इरे बा। हम ओतै से काटबै, जरे काटबै। ओ तोरी में ई कोन बात भेलौ रे? कहै छियौ, हमरा में जे गाछ हटा ने। गाछ केना हटेबै से बुढ़बा कहि के? जहिया तोहर जरूरी पड़तौ तहिया हम छियै ने, हम छियै, हम देबौ तोरा। हाँ, से नहि बुझै छियै हम। हम आ भाय भाय नहि ई बुझै। क्या ने बुझै छी? बुढ़बा बाटल के बुढ़बा के बुढ़वा तोरा गेले गोली मारे बुढ़वा। बुढ़बा से पूछ तब काटिया। तू लागे बोला के बुढ़वा बुढ़बा के। तू हमरे जो बोला के। बजेबै हम अखनी। जो बोला के लगा, हम नहि बजेबै बोलबै। तू काटबी? हाँ, काटबै। हमरा जमीन में पड़ल छौ छिप, हम काटबो। जो, बोला के लगा। हम नहि छोड़बै। हम तऽ काटबे करबो। जकरा बोला ई के लगा। बात देखा। जब बाप बैठ देलकै तऽ हमरा हमरा में क्या रहतौ? जे हल्ला छै अखनी, ई गाछ काटे छै, वो बताबै ई हमरा में छै, एकरा में नहि ने छै? पूछो तऽ, पूछो तऽ एकरा से। जे ओकरा में छै, ई छिप्पी हमरा में छै कि नहि छै, तू ई बताब। गाछ के काटि रहल छौ? छिप्पी हमरा में छै, हम नहि काटबै? छिपी तोरा में छ? हाँ। बुझी तऽ बोलै छ कि छिपी ओकरा में छै तऽ गाछ काटतऽ। बराबर। कथी कहै छौ? ई बताब, ई जड़ ककरा में छै? हमरा में, हमरा में। तोरा में। हैया फाट के देखा निशानी। ई तोरे फाट में। भेल छै। हाँ, ई ओकरा छै ने, ई केना काटते हमरा ए, गाछ के? ई तऽ तोहर भेल। हमरा में ने, हमरा में जे ओकरा में छै, ई देखा तऽ ई छी हमर जमीन छै ने, आज कतऽ एलै? पूरा बकबका से हमरा पाला पड़ि गेल, हे भगवान। हाँ, तोहर भेल। हम काटबे करबै। हे हे हे, कथी कहला? कहलिए कि नहि काट। हे, बुढ़बा कही के दिमाग खराब हो गेल छै। हे, हमरा कथी हमरा जमीन से जाउ ने। हे, हमरिया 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 हो। तोरा कहै कथी छियै? बुझाइ छै? ई झगड़ा फैसलावे, झगड़ा फैसलावे तोरा बोललियौ हँ, झगड़ा फैसलावे हो ए। झगड़ा फैसला बोललियौ हँ, झगड़ा फैसलावे बोललियौ। ओ हे, अपने में लड़ाई करै छ हो। ए ए, हमरा आबै चलि आबै छै, हमरा कथी आबै ए जो हमरा हमरा बाबू हो, लोक सब डर हो। कान काटि देबै हमरा। ता काटबी, ता काटबी तू हमरा। ए, लड़ाई नहीं कर। हे, दुनू भाई केना लड़ाई करै छौ? तोर तऽ बस ता काटबी। टांग डाब। हाँ, हमरा अपना टांग छियै। डाब पर में। हमरा अपना टांग छियै। पर टांग रख। हमरा अपना छियै। तोहर के लड़ाई कर, हमरा भगा दे। हम काटबे करबै। हमरा भगा दे हमरा हो। तो नहीं काट, नहीं काट मुझे, नहीं काट। भागो। काट, हट जा। नहीं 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 काट देबो, नहीं काट काटबै हम। नहीं काटबै। काट देबो, तू क्या करबी हमरा? तो पर गाछ उसका। नहीं, क्या घुस के? गाछ घुसका। गाछ कहीं घुसका ले या। तऽ काट, हम काट। बुढ़वा के बोला, बुढ़वा के। तू बोला के नहीं लागा। काट देबो हम। हमरा में जमीन में हम नहीं काट देबो साफ ने। छिप हमरा जमीन में छै, हम काटबे करबै। तीना छिप जाता तो जेतो। काका हो, काका। छै कि नहि? की करबै बौआ, समय के अनुकूल बुढ़िया चलि गेलै, दुनू टा के देखलियै दुनू में मिलान नहि, तऽ बाँटि देलियै सब कुछ। ओ जुलुम बदल की? दुनू भाई में लगा तो पारा पैसा के लड़ाई, चल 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 जल्दी चल। पारा खाइ छै धान? नहीं हो, जमीन ले लड़ाई करे छौ दुनू भाई। जमीन? हाँ, ले। चल चल कतऽ चल। कतऽ? भाई आओ ना, आओ ना, अपने गाड़ी में जाओ ना। ओ कलम में ना? हां हां। बाप रे, अच्छा। जाओ जाओ जल्दी आओ। अरे बाप रे बाप, दुनू भाई लड़ाई करे छै। चल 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 चल। हमरो दू तीन मटका मारल हो। बाबा ठीक है, मार करे छै दुनू का। हमरो दू भाई मारल गया, दू पटको मारल गया। तोरा तो तू नहीं छोड़ेली। छोड़बे चलिए ना, बात ना माने छ। अरे बाप रे बाप, हमरा दू पटका मारल गया। हाँ? चलो चलो चल। तो लड़ाई करे छै। एकदम लड़ाई करे छै। अरे बाप रे, कहू देखा देखा। छोड़ ना रे, हम तोर भाई के छियो बुढ़बा। गाछ के खसेबो। रे भाई के त्याग आबै छौ दिन दे। एक छोड़ बेर बाँटि देलकै तऽ बाँटि देलकै, हमरा मे ठीक बात छौ, हम काटि लेबै। एहन काम नहीं करना रे बुढ़बा रे। रे छोड़ ना रे, के हमरा तू 10 आदमी बेइज्जती करै छ तू। हट ना, हट। आ, छोड़ ना। छोड़। छोड़। छोड़बे। छोड़ दे, छोड़ दे। बाबू हो। अरे अरे सुना, स्थिर रह जा रे, स्थिर रह जा, स्थिर रह, स्थिर रह। अब रे तू टूटा, बाप रे बाप। अरे सुनो सुनो, हमर बात सुनो बाबू। ओ बाबू, ओ नाश कर देलका हो। रे किया लड़ा का छी तू ओ टूटा? हाथ छोड़ देलका हो। के? ओ बाबू हो, उ छोटका हो। हो रे। की बात, की बात? रे जेठका भैया के तू मार लिया? मारलिए, झूठे बाजै छौ। सुन, ई जे बाट लहगा गाछ, हां। ई ककरा में छै? ई गाछ तऽ तोरा में पड़ छै जाइ हमरा छै। में? हां। आ तब किया हमरा एना एकरा करै में छै? देख लेलक गाछ, जड़ गाछ एकरा में छै। हां। आ ई के देख, ई केकरा में छै? ई एतऽ से केकरा में छै? ई छिपी ई छिप केकरा में छै? ई छिप तऽ तोरा में पड़ जाइ छौ। तऽ हम काटबै, हम काटबै। अरे पड़ गेल उ गाछ, कते दिन रहतै? रहल, हमरा अखन काटे के छै। ओ हम बाबू। काटबै। कथी ला काटबी? हम कल घर बनेबै तऽ। काल्हि बनेबही? हाँ, हमरा डिस्टर्ब हेतै, हम काटबो अखन। तऽ बनेबही ताले मोटाइ छै गाछ, हे छिप तोरा में पड़ि गेल छौ, लेकिन जड़ि तऽ ओकरा में छै। तऽ अपन काट के हटा लो अपन, हम नहि रहबै गाछ ताछ। ए गाछ देवता एकरा देह पर गिर पड़ा। गाछ ताछ हम काट हट। ए गाछ देवता एकरा गिर सुन देह ना पर गिर रे, पड़ा। सुन ना। नहि सुनबा, जाओ नी। ये ले। एक तऽ हम गलती केलियै जे तोरा सबके हम विवाह शादी नहि केलियौ, आब ओनाहिते बाँटि देलियौ। आँय? तऽ बैठ रहल, बैठ रहल तऽ अपन अपन हिस्सा में रह ने सही से। कहि दहक हमरा गाछ में नहीं फिरते से पहले कह दे छिया। हाँ, तऽ हमरो में से हटा गाछ। तो तो कथी ला हटेबे हम? एते बढ़ल छै तऽ हटा। तू काटि के देने छ ने? तऽ से तऽ देने छियै तोरा। हमरा गाछ में नहीं फिरे। बाबू, हमरा गाछ में नहीं फिरते तऽ कह दे छिया। हम हमरा गाछ में नहीं हटाबो। फिरना चाही। अरे तऽ रहऽ दे ने, कुछ दिन में काटि लेतै ई। हमरा हाँ। अखन कटवाबे के छै एकरा। अखने? जब बट्टा बट्टी भऽ गेलै तऽ कथी लए दोस्ती, किछो नहि। कथी भेला? कथी कथी भेला? की करबी, तोही जेठ छी। बेसी बुझै तू ही रे बुढ़बा के मारि देतौ। कथी कथी मारतै? भरिया खसै के खसै। तू मूर्ख आदमी छ। बेसी बुझै छ। कथी बाबू पर सबको मारि देबो, सबको मारि के मुंह पर ढोल देबो। हमरा बात की बुझै छौ तोरा का? सुन ना, कहै छौ। की बुझै छौ? ई गाछ छै ने, तऽ तू अखनी ये हमरा तू चिल्लिया ने। बुझलिही बौआ? हे बौआ, तू छोट छी, हे ना। छोट भाई हे। हाँ हाँ, कभी गाछ के गिरा। गिरा, स्थिर न रह। काटबो तऽ काटबो। गाछ के कनी तू देख तो देख। बाप के एना कहते, बाप के एना कहते, एना कहते। नहि, हमरे जेठ भाय, बाप सार दाखिल हमर छै। गाछ काटत। देखी, बाप दाखिल रे जेठ तोर भाय बाप के छियै गाछ। छोट छै। अरे स्थिर न रह। तोहर बाप के छियै ई। बाप के ई छै। तोहर बाप के छियै ई। अरे वो स्थिर न रह दुनू टा। जमीन तोर बाप के छौ, ई छिप तोरा बाप के अरे छै। तू अरे चुप रह तहु, अरे तो हम चुप ना। तोहर बाप के छियौ ई, तोहर बाप के छियौ। तऽ हमर बाप के नहि, तोहर बाप के छियौ। झगड़ा फंसा के। तोहर बाप के छियौ, हम नहि देबौ फंसा ककरो। के। हम नहि देबौ। ई तोहर बाप में आयल छै, ई छिप हमर बाप, हमर बाप में आयल छै। रो तऽ हमर बाप के नहि छियै आँय? तऽ तोहर बाप के छियौ। बढ़ देली ने तऽ हमर बाप के छी, तोहर बाप के छौ। एको टका नहीं भिड़ा देबो एहिमे। सुन ना। अपन पार में रह, अपन पार में रह, अपन पार में। हमरा हमरा बात सुन। हम अपन पार में छी। सीधा बोल। हमरा हमरा जगह टपे से। अरे लड़ाई नहीं ना। नहीं, ई एकर बाप के छियै, ई एकर बाप, ई ई जमीन तोहर एकर बाप के छियै ई, ई एकर बाप के। एकर बाप में जब रो नहीं, तोहर बाप के। नहि ओकर बाप हमर बाप के छियै ने राव। तोहर बाप के? हमर बाप के नहि छियै। कहै छौ। अच्छा ठीके छै। हमर बाबू लगेने रहै ठीके तब कहैया। एकरा पोसलियै हम। अच्छा। आब दुनू भाई के बाँटि देलियो। ई बाप रे बता बाप। जे ई तोरा से पहिले एलै कि पाछू एलै? पहिले रुहा एलै। पहिले जन्मन ओहि? हँ। तोहर जेठ भाय भेलो, ई बाप दाखिल जेठ भाय होइ छै। अगर मानि ले जेरे तोरा में छौ या ओकरा में छै आ छीप तोरा में चलि एलो तऽ दुनू भाई मिला के ने रहबही। हमर जिंदगी कते दिन छै, हम मरि नहि जेबो। तऽ हम काटि देबै ओकरा। बौआ लोग ताली पीटतो जे भने दुनू भाई में लड़ रहल छै, हाँ, झगड़ सही बात रहल कहै छै, छौ। तू समझाबै मरि छौ, रहल छै। कहै छै काटबै। बौआ हे, ठीके बात ई जेठ भाय छी। हे, बात छै, बाप हम रे, हम समझ चलि जे गेलियै। मरि जेबो तऽ जेठ भाय के दर्जा इएह जेठे भाय लै छै आ तही से तोरा धर्म हेतौ, तोरा 1 से 21 हेतौ। जेठ भाय जेना हम तोरा दुआ दै छियौ तऽ जेठ भाय के दुआ छोट भाय के काम करै छै। ओ बाबू, जेठ भाय, जेठ भाय ओ, छै। बुझली? जेठ बुझते हमरा तब ने हम ओकरा नहि करबै। बुझतै तऽ हम बौआ। तोरा नहि बुझै छी ने तू। देखी हे, बुझबिही ने, ई जेठ भाय छौ, कुछ दिन में गाछ काटि लेतै। लड़ाई झगड़ा नहीं करा, अस्थिर से रह, अस्थिर से। तोहर बाप लड़ाई झगड़ा नहीं करिया। तोरो बाप के छियौ, ओकरो बाप बोला के ने। छियौ। ठीके कहै छौ बौना भैया। लड़ाई झगड़ा नहीं करिया, अस्थिर से रह। देखी अस्थिर छी से काम ला। लोग ताली पीटतो दुनू भाई भने देखी केहन ला कटम कटा करै छै, लड़ाई करै छै कनी कनी बात के लेल। आखिर मानि ले जमीन देन छौ तऽ गाछ तऽ ओकरे छियै। हे जारि तोरा में चलि गेलै से की भतै? अच्छा ले बाबू, हम लड़ाई नहीं करबे हम सब। हैं, आज दिन से नहीं नहीं, करबी नहीं करबै। भैयारी में लड़ाई झगड़ा नहीं करबे। मिला हमर पटर जिंदगी- कला, मिला पटर। जिंदगी कते दिन के हमर छै? लोग ताली पीटतो। हमर जीवन कते दिन के छै? अगर मानि ले दुनू भाई में लड़बहक झगड़बहक लोग ताली पीटतो। आब नहीं लड़े दुनू बाबू। भाई कटे मरे छै। हे भगवान, आइ हम समझदार भऽ कऽ जेठ भऽ कऽ जेठ भाय बाप के दर्जा लै छै जेठ भाय, एकरे धर्म से तोहर धर्म हेतौ, ओकरे आशीर्वाद से तोरा फलित हेतौ। ल बाबू, आज लड़ाई नहीं करबे बुझला? हाँ बाबू, ई बात मानि गेलै। ल गलती हम माफ, माफ कर हमरा। आ जेठ भाय भाइयो छियौ, से माफी मांगै राम छियै। राम भैया छियौ, राम भैया। भेलै भेलै। दुनू भाई मिल गला गला मिल, गला मिल ले। गला मिल। हाँ, भेलै ने? फेर जिंदगी में एहन कर्म नहीं करिह बाबू। तोरा के बाद हमरा यहाँ पिता के समान रहतै। हम जेठ भऽ कऽ जमीन जमीने रहि जेतै। तोरा पर लाठी उठेने, ओकरा पर लाठी उठेने। दुनू भाई खतम काटा भऽ जेतै। अच्छा। लड़ाई झगड़ा नहीं करा, अस्थिर से काम भरि चला। दिन के भुलायल धिया पुता अगर साँझ में घर चलि आबै छै तऽ ओकरा भुलायल नहि कहै छै। आ तू सबके समझदारी आबि गेल भैचारी की छियै, भैयारी की छियै। ठीक छै बाबू, चलू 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 अपना में। बाप रे बाप। हम नहीं लड़बे। उधरा गेलै कहै छै काका धा के दुनू भाई मारि कोदारि लऽ ले, कोदारि, कोदारि लऽ ले। हमरा तऽ फिट आबि गेल जा बेर हम भरि रास्ता घुमिते घुमिते। ई अवस्था में हमरा एहन बात कहू। चलू चलू बाबू चलू। चलो बाबू, चलो, आराम से चलो। आराम से गिरिया देखियौ। दू गो बेटा केहन सहारा के कते मन आनंद होइया हमरा। अब इएह कुछ देर में कते तू सब कऽ देने छलही। बाप रे बाप, हैं कहू बाबू। हाँ। कनि लोगो सबके कहि दहन एहिमे आब एहिठाम आर एहिठाम। हे देखहक जे तनी तनी बात के लेल अपना भैयारी में लड़ाई करैया झगड़ा करैया, वैसे होइया कि थाना फौजदारी भऽ जाइया, लाख 2 लाख 4 लाख कोर्ट कचहरी कऽ लैया, ओकर संपत्ति बर्बाद भऽ जाइया, खानदान बर्बाद भऽ जाइया। बीघा के बीघा बिक जाइ छै। बाबू तऽ नमस्कार श्रोता लोगनि, ई जे अखन कॉमेडी अहाँ सब देखलहुँ, अहाँ सबके हँसी हँसाबऽके लेल छलै। एहि चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ कमेंट करू। केहन तरहके देखऽ लेल चाहै छी कमेंट बॉक्समे लिखके भेजू, ओहि प्रकारके हम अहाँ सबके बीच देखाबऽ चाहै छी। नमस्कार।